लगैयो की कहि कऽ गेलखिन हन सर? सर जे कहलकै हाँ कि ई भेलै बाबू। हाँ। जेना अपन बाबू पैसा जमा करे है हाँ। ओहि फूस फास बैंक में। हाँ। तऽ ई भेलै बाबू। हाँ। है ना? हाँ। आ ई बाबू जे पैसा भरते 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 हाँ। एहि 7 लाख रुपया के पास में जेतै। हाँ। लेकिन ई पैसा के जे है लिए के लेल काफी समय लागि जेतै ना। काफी समय, 17 साल लागि जेतै। आ 17 साल पूरा में कते समय लगतै से तही ना बुझते कहै छी कि अहाँके बुद्धि नहीं है। देखियौ, ई भेलै बाबू। हाँ। ठीक ना? अगर बाबू हियाँ पर जाइ छथिन, अगर हियाँ पर बाबू मरि गेलै, ठीक? हाँ। तऽ ई पैसा तऽ हियाँ पर ने मिल गेलै, 7 लाख रुपैआ। हाँ। हियाँ पर पहुँचे के की जरूरी भेलै? कोई जरूर नहीं रहलै। आ हियाँ तक के जे किस्त भरे पड़लै सेहो माफ भऽ गेलै, आ बाबू हियाँ पर मरियो गेलै आ 7 लाख रुपैआ मिल गेलै। बुझलियै? तऽ एहिके मतलब तू की सोचि रहली हन? एहिके मतलब हम इहे कहै चाहै छी कि अगर बाबू अगर डेथ कऽ गेलै, मरि गेलै, तब तऽ 7 लाख रुपया मिल जेतै। गे, तू अखनी मरे वाला थोड़बे है, उ तऽ जिंदे छथुन ना। मरे वाला नहीं है, लेकिन मार देबै तऽ मरबे ना करतै। अमर थोड़े नहीं कि नहीं मरतै। गे, तू की बाजि रहले हन? की तू बजै छ? बाबू के मारि देबै? हैं? किया नहि? वो बेटा भऽ कऽ। किया नहीं? अहाँ कथी चाहै छियै? बाबू के जिंदगी कते दिन के यऽ? आ भोर से हम सुति उठि कऽ देखै छी, उठै छी सुति उठि कऽ तऽ पहिले हम हगनिया मुतनी के दर्शन करै छी। अहाँ तऽ रहै छी ने घरमे, करै छी ने कहियो जे जनबै? सुतू, उठू आ गुमुत जाकऽ बुढ़वा के फेकू। करे पड़ैया हमरा। आ कोनो कर्मक तऽ बाबू छै नहि। एगो कमाइ खटाइ वाला रहै ई छै तऽ कहै गलत छै कि तोहर कमाइ सोच हौ। खटाइ वाला छै तऽ ओते कमा ई देतै। गलत सोच हो तोहर। बाबू के जब तक जिंदगी है तब तक जीते ना गे। हैं, ओकरा मार दिए हम? जिंदगी जीतै, लेकिन हगरे मुतनी हम करबै। आँय, जिंदगी ओहन जिंदगी के जी का की करथिन जे नरक में भोग रहल छथिन? बाबू, हम सबटा बात सुनि गेलियऽ। की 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 कहै छै? की विचारि रहल छह अखन दुनू रे गोरा? छोरा, चुप ना। माय बाप जब बात करे तखनो बाल बच्चा चुपचाप रहै छै। हाँ गे मे, तू इएह विचारि रहल छी ना से एतऽ से दादा के हटा देबै? नहि। बुढ़वा के देख ग झली, कहीं हगने मुतने तो फेंक दिए जाकर। अच्छा। दादा के हटावे ला नहीं कहै छै। दादा बीमार हवा, कहीं कुछो भ गेलै त देखै छी, छड़ा छड़ा पीछा लागल रहै कहीं दादा के। बाबू, ई काम नहि होइ देबो हम कहियो। दादा के तू मारि नहि सकै छह। रे, हम कहाँ मार रहलिए हन? तऽ अखन तक तऽ प्लान बना रहल छलक ना। बैंक वाला नहीं कहलकै ई बात। बैंक से सब वाला सोचै कहल। छी हम तो बट ओहि बोले पर लगली। विचार बट कऽ बोले रहलियै लगली। हन। चुप वाला जो नहीं बैठिए। हम तऽ जेबे करै छी, हम तऽ बाबा लग जाइ छी अपन बैसल। जो तोरा कहली थे बबे लग न रहे ला। लेकिन ई होइ नहि देबऽ हम। रे, ई के करै छै? ई के करे वाला? हम सब ओहन काम करे वाला छी? तू जो बुढ़वा लग रही। जो ना। जो ना। जो बना रहिया। देखै छी छड़ा की? देखै छी छड़ा तऽ कोना यारो सन? हल्ला कऽ के बतियाइत रहै छै, हल्ला कऽ के। हम की जाने गेलियै कि ई रहै छै कोना सन धैनी। सुनू। कोनो बात छै, चुप से ना बजबा के। देखियौ, बाबूके कोनो जिंदगी जिंदगी नहि छै, नरक के जिंदगी भोग रहल छै, तऽ हुनका जे अगर मारि देबै तऽ बाबूजी मुक्तियो भऽ जैथिन आओर अपना सबके 7 लाख रुपैयो मिल जेतै आ ऊपरसँ किस्तियो नहि भरऽ पड़तै। बुझली? ओ बात तऽ हम बुझलियै, लेकिन हम बाबू के केना हमरा मारल जेतै? हम ओकर तऽ बेटा की बा छियै गे। बेटा छही। लोक 10-20 हजार रुपया के लेल की से की कऽ लै छै, आ तू 7 लाख के आँखि मुँह नहि देखै छी कि 7 लाख हमरा मिले वाला यऽ? मुँह माया त्याग, 7 लाख पर ध्यान दियौ कि हमरा 7 लाख मिले वाला यऽ। रातों रात हमारा कोठा बन जेतै आ कथी नहीं हमरा रहतै? गहना गुड़िया, जेवर जेवरात, सब रंग के चीज हमरा पास होतै, गाड़ी घोड़ा, घर बंगला, सब कुछ होतै। बाबू के मुँह त्याग वहाँ, बुझली? देख, से तऽ बात हम बुझलियौ, लेकिन हमरा नहि मारल जेतौ बाबू के, बुझला?